नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, की हाल चाल। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब और अहाँ सबके स्वस्थ मस्त जबरदस्त भेनाइ जरूरी छै। आइ अछि 16 नवम्बर। 16 नवम्बरके एखन तक तऽ कोनो काज अछि नहि, लेकिन भऽ सकै छै आइ हमसब जाइ शॉपिंग करै लए दरभंगा, मतलब कि छठिके जे शॉपिंग होइ छै कपड़ा लत्ता फल्लाँ चिल्लाँ, ओहि लेल दरभंगा। तऽ दरभंगा कतऽ जायब, की करबै, कतऽ शॉपिंग करबै, केना करबै, पूरा दिनके ब्लॉग देखायब, बनल रहू अजुका ब्लॉगमे। एखन एखन जस्ट फोन आयल रहै एगो दोकानदारके, एखन बाजल हँ सुबहके लगभग 7:30, और दोकानदारके फोन एलै कि ओ जे मार्केट देखेने रहौँ पिछला ब्लॉगमे, मतलब दिवालीवला ब्लॉगमे जतऽ गेल रहथिन ऊख फेरै लए, ओतऽ एगो सोना चाँदीके दोकान करै छथिन एगो आदमी, हुनकर दोकानमे चोरी भेलै हँ। और चोरी भेलै हँ बड़ा दिमागसँ, मतलब पहिले जे होइ छलै पहिलेके जमानामे सेन्ध काटिकऽ ओहि टाइपसँ चोरी भेलै हँ। तऽ चलू चलै छी ओतऽ आओर ओतुका पूरा जायजा लै छियै कि केना छै। देवाल काटि कऽ अंदर दोकान छै सोनाके, एहिमे चोरी रातिमे भेलै हँ। अंदरसँ इएह देवाल काटि कऽ और ई पूरा सोना चाँदीके हिनकर गोदाम छनि, वेयर हाउस, एतऽ बनबै तनबै छथिन, साफ वगैरह करै छथिन। और ई सामने दोकान छै, एहिमे आबि कऽ तिजोरियोके काटि कऽ लेलकै हँ। और इएह नहि, एहिसँ 4-5 दिन पहिले होइए ई एल्बेस्टर काटि कऽ सेहो घुसल रहै, और दुनू बेर किछु भेटलनि हँ नहि हुनका सबके, लेकिन पता नहि किया कऽ रहल छै। खैर थानाके इन्फॉर्म कऽ देलियै हँ, देखै छियै ओ पूरा काटि कऽ अन्दर घुसल छै एहिमे, एहिमे तांडव मचलकै हँ रातिमे। जा रहल छी हिनका सबके हैया छोड़ै लए, गाड़ी आगू छै, गाड़ी अनलोड करैके छै हिनका सबके, ओकरा छोड़ै लए जा रहल छी। की ड्राइवर साहब? हाँ हाँ सर, हाँ सर। नगिंदर किछु कहबै? नगिंदर मुसा कर कर खा। हाँ? मुसा कर कर खा, मुसहर है। हाँ। अभी बिल में धान होते ओकरा करते। भैया गाड़ी आबि गेलै, आब ई सब करथिन गाड़ी के अनलोड। आब हम निकलि गेलहुँ हँ एतऽसँ दरभंगाके लेल, जेनाकि सुबहमे कहने रहौँ कपड़ा वगैरह लैके छै, तऽ चलू चलै छी। तऽ हमसब पहुँच गेलहुँ रिलायंस ट्रेंड्स दरभंगा, गाड़ी पार्क कऽ देलियै हँ, आब जा रहल छी अन्दर। इएह अछि रिलायंस ट्रेंड्स दरभंगा और पूरा छठिके माहौल छै, छठिवला गाना बाजि रहल छै। इम्हर स्मार्ट बाजार, इम्हर रिलायंस ट्रेंड्स, तऽ हमर सबके जाइए छै ये रिलायंस ट्रेंड्स। चलू चलै छी अन्दर। ट्रायल रूममे ट्राई कऽ रहल छी कपड़ा सब, एखन तक एको गो पसन्द नहि आयल हन। देखियौ आब जेबै। नॉर्मल छौ, कोनो खास नहि बुझा रहल छौ। नेक्स्ट वन। कहाँ बढ़ल है पेट? कहाँ बढ़ल है? अंदर की है ना। आब बियाह भऽ गेला पेट बढ़ाइए का की? बढ़ गया है। ये ठीक लागै छौ कनि, देखियौ देखियौ। ठीक छौ ई। सर कपड़ा भेट गेलै, हमरे कपड़ा नहि भेट रहल यऽ। देखियौ सबटा जींस ट्राई कऽ कऽ के रखलियै, एखनो फाइनल नहि केलियै हँ। और देखियौ कते आदमी इंतजार कऽ रहल छै। भैया गाली नहीं ना दीजिएगा आप लोग। हाँ के लागै छै बताउ? लगभग हमर सबके शॉपिंग भऽ गेल, हमर सबके शॉपिंग भऽ गेल कंप्लीट। आब एतऽ जा रहल छी बिलिंग काउंटर पर। ई सब लेबऽ तऽ लऽ ले ने बहु ले। बोला नहीं ले। हाँ? एने आब, एने आब। बिलिंग काउंटर पर एलहुँ हँ। पेताबा ले, पेताबा, पेताबा ले तो लऽ लिअ ने। हैंकी लेब? हैंकी, हैंकी लेब? हैंकी नहीं लेब। गाजर ताजर लेब? हाँ? इसका जी 250 रुपया, 250 ना भैया यो? 250 रुपये इसका अलग से लीजिएगा जी। इसमें से ले लीजिए ना, इसमें से एगो ले लेते तो 500 रख लीजिए। ठीक है, पाई दी ना, पेमेंट करी। दू को ले लीजिए। हमर सबके शॉपिंग भऽ गेल कंप्लीट। आब निकलि रहल छियै एतऽसँ एक जगह और, बढ़िया हो गया जी। जॉकी के शोरूम। सब निकलि के आबि गेलहुँ जॉकी में, लेबाक छलै चचा दूटा लोअर, सेहो लऽ लेलियै हँ। आब एतऽसँ निकलब। आब हमसब रुकलहुँ हँ जस्ट फ्रेंड्स के सामने में भेलपूरी खाइ लए। की बनबै छै बौआ हो? पापड़ी चाट, भेलपूरी, बताता पूरी सब चीज बनावा। एगो दही वाला कोन कहलक? सूखा नहीं बने हैं। बाबासीर हमरा हेतौ तो सबके बाबासीर करेबै। हाँ हाँ मजाक नहीं, और कते प्रेम से बना रहल छै से देखियौ। एते लगबै छी डेली? अगर अहाँ सब आबै छी रिलायंस ट्रेंड तऽ की नाम भेलो? हैं तोहर नाम? हाँ छोटू लग आबि सकै छी भेलपूरी खाइ लए। तऽ बम्बई, बम्बई तू कहिया गेली रो? मुंबई के फेमस रिलायंस ट्रेंड्स के पाछू पार्किंग में हम सब तोड़ि रहल छी भेलपूरी और पता नहीं दही पूरी की की छै। खा पी कऽ शॉपिंग वगैरह कऽ कऽ सब चीज कऽ कऽ हमसब निकलि गेलहुँ वापस घर के लेल। घर गाड़ी सब साइड भऽ रहल छै देखियौ। और किया भऽ रहल छै साइड? किया तऽ चलते क्रिकेट छै गर्दा, तऽ ओकरा पानि सब पटायल जा रहल यऽ। प्लेयर सब आबि गेल छै, सब रहल अछि क्रिकेट और हम छी स्टेट में फील्डिंग करैत। एकर सबके भेल अहाँ एखन टी ब्रेक, सब चाय दऽ रहल छै दनादन। यहाँ पे बॉलर तैयार और ये बैटर मारने के चूक गए हैं, आउट होने का संभावना, लेकिन ये आउट नहीं हुए। कह चाहबै अहाँ सब हमर कैप्टनसी पर? कैप्टनसी बिल्कुल कैप्टन कूल, कैप्टन कूल है आप। बड बड नीक कैप्टन, धोनी जेना कैप्टन छथिन। एकदम कोनो प्रेशर नहि। नहि। आ तैयो मैच जीतै छियै। प्रेशर मे आबि जाइ छै तखनो मैच जीत जाइ छै। देखियौ हमर प्लेयर के। मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? नहीं, मैं कौन हूँ? तानू मामा। कौन हूँ? कौन हूँ मैं? तानू मामा जी। हमर कैप्टनसी पर किछु कहऽ चाहबै अहाँ? कैप्टनसी में बहुत बढ़िया स्ट्रेटजी, बहुत बढ़िया स्ट्रेटजी के साथ अहाँ सब जीत रहल छी। जीत के बहुत बहुत शुभकामना। और अहाँ हारि रहल छियै, ताहि पर किछु कहऽ चाहबै? हारि रहल छी कि हमर सबके खिलाड़ी फॉर्म में नहि छै। जे खिलाड़ी हम लेलहुँ ओ अहाँके हुनकर फॉर्म चलि गेलनि और जे हम चेंज गेलहुँ हुनकर सबके फॉर्म आबि गेलै अहाँके टीम में जेलाके बाद। एहिमे तऽ हम टीम के माहौल के बात छै, टीम के माहौल के बात, टीम के माहौल लाइट हेबाक के चाही। हमर खिलाड़ी सबके ज्यादा प्रेशर लऽ लै छथिन। रन आउट भेला के बाद कहै छथिन कि पैर पर बॉल हर मैच छलै। में कराना पड़ेगा, पोस्ट मैच जरूरी छै। अगर भाईजी जे आदमी जे एकदम डिटेल डिस्क्रिप्शन दै छथिन। तो वहाँ दुकान पर स्टाफ सबके कपड़ा दियाबै लए। अर्जुन, कथी लेबै? शर्ट, जींस देखा रहल छथिन। हेलो चीबी। हेलो। हेलो। चंदा मामा कहाँ? चंदा मामा, चंदा मामा कहाँ? चंदा मामा कहाँ? चंदा मामा आ, चंदा मामा आ, चंदा मामा। देखियौ चंदा मामा के बजा रहल छै। देखेलहुँ अजुका ब्लॉग और यहाँ के संग कर रहल छी अपन वीडियो के एतऽ खत्म। अगर हमर वीडियो अहाँके नीक लागैए तऽ वीडियो के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू और फेसबुक पर फेसबुक पेज के फॉलो करू। और अगर अहाँ इंस्टाग्राम पर नहि जुड़ल छी हमरासँ, इंस्टाग्राम पर से अहाँ जुड़ि सकै छी। एतऽ यूजर I D show होइत हैत और एतऽ हम डेली नया नया रील्स डालैत रहै छी। बाकी thank you so much. जय बिहार, जय मिथिला।